तारी बाली तारीफिया दे रे, एक नंबर बन, एक नंबर बड़का पिया कर बानी हम। तार बाला तारी द खजूर वाला कम। अरे वाह, ई तऽ हमर भाबो नहावे अलै हन। गे my, गे my, गे गे केहन बेशरम है गे। कनियो के नहीं लाज शरम है, बहु बेटी लहाय है कि कथी करे है नहीं करे है, खेखासो नहीं करे है। कनिया चलो कनिया, चुप भऽ जाओ ने। कैला तऽ कहने छियै? बुझै छी जब ओ मुनसा एहने भए गेलै, आ देखै छी एकरा की करै छी हम। देखियौ ने कनिया, आबऽ दियौ ने कनि घरमे एकरा तऽ आइ हम। कनियो का लाज नहीं छै, कोन कान से देखे छलै? अहाँके देखल नहि भेल, ध्यान नहि गेल गो उम्हर। हम अपन ध्यान से लाए छलियन। केहन ई सब भऽ गेलै, लाजो नहि लगै कनिको। घरमे छोट कनिया बहुरिया है, क्या खोकी खिकास कऽ कहै तऽ नहि होतै बेचारी के कथी। बाबिया, हम कना के मुंह देखाओ? नहीं चिंता करू, कुछ नहीं होते भैया है के, कुछ नहीं होते, नहीं चिंता करू। तो भैया ये थे, हमर जस ससुर ये थे। हाँ, वो हाँ, देख लेल के अन्नू क्या किया, हम तो नहीं मुंह कानू, देखाए के नहीं। लाइन रहले भाभी। आब तो कनि ओकरा घर में आए, घर में तो घुसता नहीं देबे हम एकरा। एहन एहन काम करता है, खाली इज्जत वाला जाए वाला काम करे है क्या। नहीं कानू, नहीं कानू, नहीं कानू, नहीं कानू। तो अब हम कना के सामना करबे भाभी? हे भगवान, कथी करैत रहे है ये? चुप हो जाओ, चुप हो जाओ, नहीं कानू, नहीं कानू। अंगना में रह चलिए भाभी, हम मुंह नहीं का के लाइन। अंगने में से देख लग ना? नुकिया के देखे चले, आप कते खान से देखे चले? अंगने में से? हाँ ये भाभी। अखिना कता है वो? अंगने में जाओ ने। अंगने में देखो ना। ई मुनसा के ताई तो हम रोहो नहीं देबै घर में। ई मुनसा के अतबे करऽ पर रहे है। ई ए कथी भर रहल है ये? आय तनको अहाँ के लाशरम हाँ के नहीं है? घर में छोट पुतोह नहाय छले ग, आ कथी झाका छलिए अहाँ? आ की बात है या? की बात है? बोलू के तमीज नहीं है, बोलू के तमीज नहीं है कनको। गोरखी दारू हरा देलियै। गोरखी- आय तू जाने छै दारू के कते के पर है? पुतोह जे कहने है घर में, छोटकी जे कहने है एते 200 भागो रुपया के कान रहल है के से कनको चिंता नहीं है के नहीं है। भावा कैला के छिप के देखे छलिए अहाँ? उ नहाय छलै तहाँ देखलिए कैला? भावा के हम देखै छली? अहाँ देखलिए के भाव के वैला। गे मगिया, कहिया से कहै छी कल गरा, तो कल नहीं गराबे है के, आ दोसर के कल पर से पानी भर के नहाय है, आ से छुप छुप के देखे है। ए कुछ दबाल नहीं लगाबे है बढ़िया जी का। ओकरा हम खिया देखबै? आय तू हमर बहू जे छेबे करे तऽ ओकरा देख के हमरा की मिलतै? दारू दारू के नशा में कुछ बुझेबे नहीं करे, ओकरा किया देखबे? नहीं, सब दिन के दारू तो एकर खा गेलै दारू। गे हमर मगी, गहना गुड़िया सब बेच के अथी कर देलै। ठीक बात नहीं बजे हम। आय दारू के चक्कर में हमरा दारू में दारू में अथी कऽ के मारि दे हम। हाँ, हमरा पता नहीं है, हम तऽ जे ना दिन बुझै छियै ना राति बुझै छियै। हाँ, धोत लेकिन रहै दारू छै। के बुझै छियै नहीं। आब ओ कनिया कखनी गेलै से हम की जाने गेलियै? अहाँ कखनी एलो से नहीं मालूम? नहीं। नहीं मालूम वहाँ नहीं, लेकिन देखली ग से मालूम है। के देखा? ओहि ला बैठ के देखे ला मालूम छल। ए, नहाय झूठ के देखै बाजै। छी। कनिया कनिया झूठ झूठ बजतै? झूठ बाजै। कनिया झूठ बजतै? झूठे के बात कहने है ने वो। देखू, सेन पर पकड़ू तब हमरा संगे अहाँ कोनो बकतूती करू। अहाँके कहके मतलब कनिया झूठ बजै ने? झूठ बजै कनिया? झूठ नहीं बजे वो। आय ओ फसावे चाहे अहाँ जे अपना हरदम साथ के जे दारू चुगली दारू लए पी के जे चूर रहै छै हरदम, से अहाँ सच बजै छियै? आ ओ बेचारी नहाय छलै ग, कनिते घर ने भगलै य। हाँ। आँय से उबर निमन नहि। तऽ ओ अहाँके जे दियादनी कनि कम- प्यारा भऽ गेल आ पति जे अथी भऽ गेल दुश्मन। दुश्मनी बा, पति कथी दुश्मन नहीं होते ता? आँय, घर में एकोटा सामान नहीं छोड़े है के, सब कथी बेच बाच के दारू पी जाए है। पति कथी के हल्ला होइ छै भौजी? कहो बउआ, देखे छी एगो के चक अथी दिन भर के सब दिन के यह नाटक है रोज रोज के। की भेल? अहाँ किया कानै छी? हट गेल। मन से कौन कर देले? नहीं चलिए। नहीं तऽ चुगली लाबै हौ तऽ चुप नहीं के तऽ से चुगली भैया जी देखैत रहे। की बात रहिए? हम रेडी है यहाँ पर। कतौ तऽ फुरैये। अहाँ नहाय चलिए, भैया देखै चले। हाँ, चुप के से देखे। भौजी, भौजी, की सुनि रहल छियै? वएह लगे ई तऽ बात सही है की? सही है बउआ, हमरो कहल कहिया। बेचारी बड़ी काल से कौन है के कहीं घर में घुस लेगा। आ दोनों भाई के कहिया से कहै छै अपन कॉल कराओ, पैसा जमा करू, कॉल कराओ, देवाल लगाओ, से नहीं। लेकिन ई बात नीक नहीं भेल भौजी, ई बात नहीं नीक भेल। तो एहिमे हमर कोन गलती है? एकरा कखनी से कहै छी, कखनी से कहै छी, ए मागी, ए। कहै छियै। भैया के दिन पर दिन चाल चलन बर्बाद भेल जाय कर, सब होइत बेकार भेल जाय। ए छे बाप के बाजे तू खुश रह। आय आ घर अहाँ बीच में एकरा से तो हम फरिया लेबै, रुक जा। बाप के बात से खुश रह। आय तो की बुझै छ तोहर चाल छिचा भी सुधरता कि नहीं सुधरता? आय हम ऊ छिछा बिछा के छी, तोरा बहू के किया निहारबौ? आय देखिए हमर बहू गोर भूख भूख है, आय ओकरा ना निहारबै रे। क्या तुमने तोहर बहू को और भूख भूख रहता, लेकिन तोहर चाइले छिचा तो नहीं निकल ना। आय हम तोहर चाइले छिचा नहीं निकल। हमर चाल छुटना है रे। आय की कहू, आय। एकरा चक्कर में तो परेशान भऽ गेल छी। हमे तऽ सब गहना गुड़िया बेच आय हमरा बहू के तू नहाय देख लेलक तखन से बेचारी कलप कलप के काइन रहलै कना। तू एकर अथी तू सोचलहक समझलहक ए से भापो लागत हम करे तो। मौगी फंसावे के काज कर रहलहुँ हन। उ चाहे कि भाई भाई में झगड़ा करा। हंसबै के कोशिश हंसबै वाला नहीं कर हवा। आय तोहर चाइले छिचा है कन तहन तो हम सब कह सकै छी। ए आज तक देखी पूरा गांव मोहल्ला में आय हमर नाम चलै है। कुंडन चोरी नाम करे की हो, चलते? सीना चोरी नहीं। नाम की चलता होगा ये कनिया सब तो की कहे कनिया कन करिया छी। घरवा है पिए कर। कनी हम जोरन मांगे ले रहियै, केना करे जाइ छै जा। की कहू माय, एकर छिछुर वाला चाइल जे है के दारू पी पी के सब जना नाटक करैत रहे है। बाप रे आइ कनिया के बाप। नहाय देख लेलकै ग। ये दाय के दाय बैठ के देखे छलै कहाना। यौ ढोरबा बौआ, अहाँ सब दिन के तेहने रहि गेलहुँ, आब भावो आयल घर में तऽ आब तऽ भाव रखबै, आब तऽ छिच्छा बिच्छा बदलबै। ए, तनिको कतौ ई कहियो नहि बदलतै। अहाँके कहियो कोनो बात कहलियै आइ तक? आँय कहलियै जा बेजा बात? आइ हमरा के कथी अहाँ बेजा बात कर, कथी बेजा बात करबा? बियाह केला जे क्या दू चारि महीना भेलै नहि आ आलोचना जोड़े लागल हमरा। आँय? बौआ आलोचना मोन नहि छिछा जोड़ै बिछा छै, के छी। एना जे करै छियै आ टोला मोहल्ला के लोक सुनत तऽ की कहत? तीन लोया तऽ थूके देत ने। ये कनिया अहाँ तऽ समझेबै घर वाला के ने। कथी कहू माय, कते समझाबै छियै, लेकिन तो ये मर्दवा बाइन नहीं पकड़े वाला है, नहीं पकड़े वाला है बाइन मर्दवा। क्या बेर कहलिए चाची, आइ दिन से क्या बेर कहलिए? दियो अगर आइ दिन से हमरा से देखब तो हम भेसुर तेसुर कुछ नहीं बुझाबिए, मारे लगल चप्पल लेके। चप्पल निकाल के मारे, हम तो गर्दन पकड़ के आदत। देखिए ए छोड़ा की कहै छी अहाँ तऽ जानते छी हमरा कॉल नहीं कल दूसरा के कॉल पर से पानी भर के आनै छै तऽ अपना अंगना में ओ तऽ नहाय छलै ओहि कात में आ ओ तऽ नहाय छलै घेर घार के आ से हमर भाय देखियौ केहन अइ कन पतिता। आ ये बौआ दुनू भाई एक नंबर के पतिता। छियै, देहारी मिलैया तऽ एगो जे छै से कल नहि गरालो होइया, आ एगो नहाय लए से घेर नहि सकै छियै। की कहै छी? कथी के हम तऽ कए बेर कहलियै एकरा भैया तू बाप के आधा दिन धोखा रुपैआ दी दऽ हम कॉल करबै छियै। हाँ आ से नहि जाय कनि पी खाइ में उड़ा दे यार रुपैआ के सबटा। तऽ अहीं कहाँ आगू करै छी पैसा? अहूँ तक अहूँ के तऽ निकले है घर से नहि। हम तऽ पेटी में क्या बंद कऽ के राखू। पुछियौ पुछियौ, हम नहि कहै छियै से पुछियौ। ए कथी ला कॉल करेबो? बाप के ढंगगिरी करे ले। हम जाके रोड पर नहा। अब सोच लियौ। मच्चा मार मार करना है तो कल पर हो मच्चा मार कर। खाली वेहा टा नहाय, हम नहि नहेबै। मच्चा मारि कऽ नहि, एना बाप रे लोक बाप। नीक नहि कहत। शिक्षा बिच्छा अहाँ अखनी बदलू। देखलियै। बाबू जे नहाइत रहै छै तऽ लोक खखास कऽ कऽ घर आबै छै। आँय ओकरा छाँह सँ जे छै से ओहि दऽ कऽ चलि जाइ छै तऽ लोक नहाइ छै, गंगा जल छिटै छै। अहाँके केहन शिक्षा बिच्छा जे भावो के देखै छलियै? आँय की कते कहू अहाँ माय? जे छै ससुर नीक भैंसुर के काम की करै आदत है छलियै? ये? अहें कहू तऽ चाची ससुर भैंसुर के की आदत है? कन खेकास कऽ के अंगना में हाँ, प्रवेश हाँ। कर। ए कतऽ बेटी ए, पुतोह रहत, बाप कतऽ के भावो खाते भैंसुर छियौ। हमर क्रिया देखो तू। हम ने ओकरा देखलियै वहाँ फंसा लेलहुँ तू तोर तऽ बाप। दारू के चक्कर में बर्बाद कर बर्बाद कर लेलक, एकर हालत देख लेलक। या देखियौ तऽ ई दारू मन में दारू ढार के आगि लगल तोरा हम। 150 रुपैआ के है। भौजी दारू ढार देबो, भौजी, सब हम आगि कुछो- लगा देबो। सब दारू के चक्कर से भेल हुआ। ए मौगी भौजी हम कुछो नहीं जाने छी। 150 रुपैआ के दऊ। 150 रुपया के तोरा दारू देखायो, ओते इज्जत जाय से नहीं देखायो, नहीं देखायो से। दारू ढार देबो, कपार पर आगि लगा देबो। अब हम पीछे कुछो नहीं रखिए जाने दारू। छी। अहाँ सबके रोज रोज इएह ड्रामा रहै एकर। हमरा आधा आधी बांटि दिअ, हम अपन घेर के राखब। हम अपना में हम रहब, अहाँ अपना में रहब। बौआ नहीं जा। बांट ले, बांट ले, हाँ तऽ बांटि ले, बांट ले। बांटि लेबै, हाँ बांटि लेबै। कथी चाहै छै कि फिना फिना हो जाए तऽ फट। हाँ बांटबै, तोरे संग, तोरे संग में रहब। और पागल भऽ गेल। तोरे संग ए में। मौगी चुप रह, फरिया लेबै शर्मा से। फरिया ले तऽ देखा दै छियै हम मुखिया जी सबके बजा के सुनू हम है नहि कुछो चाची, हम सुनै छी, चलू। देखलियै? बड़ भाई जे छै से माय बाप बोलो। दाखिल होइ छै। अहाँ केहन छी? आँय, अहाँ सबके जे छै से माय बाप छोट गोमे मरि गेल, केहन नीक मेल मिल के रहबै, कोइ बुझतै नहि जेकरा माय बाप मर्दवा नहि हमरा छै। कतो करे छोड़ल मन करे, छोड़ के एकरा हमहूँ भागि जाओ, तू यहाँ रही अकेले, छोड़ के भागि जाओ। तो एहन करनी करबे, दारू पी के तू। कनिया, हम कहब जे थोड़े दिन अहाँ नैहरे चलि जाउ, जे सबटा गर्मी हेट भऽ जेतै। सही कहै छी माये, अपने कऽ के खैतै नहि ने। हाँ। कऽ के खैला तब बुझाइ पड़तै एकरा, खैहे कऽ के के ले। हम अइले ओकर जोरन मांगै ले आ से देखियौ कोन छै हम जाइ छी। करनी कनिया। दो। बड़ खच्चर है के, बड़ खलिया करैत रहै है। मुदा गलती ओकरामे नहि, गलती हमरामे है। अरे कतनो चाहै छै कि चालिके सुधारी, साला चालि सुधरबे नहि करै है। आँय बौआ, माँ ठीके कहलकै जे ई काज किया कऽ रहल छी। लेकिन की कहै छी, साला ई दारू पी कऽ नरभसा जाइ छियै, कत्ता पर की रहै है कोनो थाहे नहि लगै। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके कहै छी जे गलती हम केली से गलती अहाँ सब नहि करब, बुझलहुँ? ई नीक बात नहि।